जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो। ये कनिया। हाँ बाबूजी। लाओ लाओ खाना लाओ, हाँ भूख लागल है। बाबूजी अभी खिचड़ी चढ़ाइले छियै, बनतै तब ने देबै। बुझियौ खिचड़ी चढ़ेल छियै का? हाँ। रे नीक नुकुत किया नहीं बनबै छी का? आइ तिला संक्रांति के दिन है का? बाबूजी आइ तिला संक्रांति के दिन में सबके घर में खिचड़ी बने है। सबके घर में का बनलै हन नहि? नहीं अभी चढ़ैले छियै, बैठथिन ना होतन तऽ देबै। बुझियौ आब कई देर तक हम बैठल रहू एतऽ पर? आँय कई देर तक बैठल रहू? तऽ कथी हम घुस जाइए चूल्हा में? देख रे तो तबे लाउ ना, लाउ ना कुछो खा लै छी। आँय कथी खैथिन? बनतै तऽ देबनि गरम गरम, अपन खा लेथिन। बुझियौ भोर से उठि कऽ यहाँ की कहै छलियै, की कहै छलियै भोर से उठि हमरा कऽ? पास काम धंधा नहीं है। हाँ? काम धंधा नहीं है? आँय गाल भऽ जाय छुच्छे छुच्छे गाल भऽ जाय बनबै लए। इनका तऽ हमेशा लड़े के शान रहै छै। हम्म? भोरे भोरे लतिया सर में खाए कि नहीं खाए का? आँय बेसी पेट में अगरैली धर ले छै। अहाँ के अगराही लागल अहाँ जा बाबूजी गोर लगै छियै। खुशी दो खुशी बाबूजी दो। गोर लगै छियै। खुश रहू। बाप रे बाप तिला संक्रांति के दिन है, हिनकर बेटी तते परेशान केलकै कि की जइयो जइयो बाबूजी के, बाबूजी हाँ हाँ भऽ जेतै का। बुझियौ केना नहीं लगतै? आँय नानी बैठथिन ना। बैठबै बुढ़बा तऽ नहि। बैठले रहे हन। लाइ मुरही लेलियै ने बाबूजी लए। सबटा बर्तन बर्तन छिपा लग इधर लाउ, इधर लाउ इधर लाउ। बाप रे बाप अखनी हम खेही ला पाहुन अंगना में आयल छली का। बगिया बना देलक हन बुझलियै बेटी, फूट वाला बगिया आ लाइ मुरही से देलकै हन बुझलियै। कहे के मतलब है तिला संक्रांति के आइ दिन है तऽ काल्हि खिना सब चीज मंगा लीतै। आँय बर्तन लाबियै। खिचड़ी चढ़ा लेलकै हन घर में, खिचड़ी खिचड़ी बनतै। लिया देखियो चूड़ा के लाई है मुरही के लाई है, ले एगो डगरा लाओ चाहे छिपा लाओ। देखियो जा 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 प्रेम से खाओ ना बाबूजी, ओना किया हवा लहित करै छी? बाबूजी कहियो आँख नहि देखले छथिन। तऽ हमरा खा दो, हमरा दमान लेलक हन। अरे भूख लागल होते खाइ दे ना भौजी बाबूजी के। हाँ, से बात नहीं है, बुढ़वा के आंतरिक कमजोर है, बुढ़वा के पेट खराब हो जैते। बुझियो बुझियो पेट खराब हो जात, हमरा की होतै? हाँ बाबूजी नहीं खैथिन तऽ रखथिन ओहिमे। ना हाँ, खा लिया खाइ दो ना भौजी, कैला अथी करै छै, खाइ दियौ। हाँ। बाबूजी के खाइ के मन है तऽ खाइ दियौ, हो दिक्कत जेता नहीं पैसा है। हमरा सबके लगतै कि हाँ एबे बुढ़वा के देबे लगाबे ला। लिया बाबूजी खा खा प्रेम से। दाइ हमर नहि एलै? दाइ नहि एलै, धिया पुता छोट छोट है तऽ केना हेतै? अहाँ तऽ बुझबे करै छियै, माल जाल है, खेती पथारी है कर, आँय ओकरा छोड़ि के केना हेतै? लिया तिलो के लाई है, खाओ खाओ प्रेम से। भौजी लिया ना खाओ ना। सब राखू। अरे तिला संक्रांति में लाइया मुरही के तऽ सनिये से रहै है आ बगिया के सनिये से यो रहै है। निमान ई बुढ़वा हाँ। के आगू में जेते दे देलियै, ई बुढ़वा जे खैतै, ई बुढ़वा के पेट नहि खराब होतै। लाओ लाओ ले जाइ छी, लाओ जल्दी लिया लाओ। लिया ई झोरा धऽ लिया। लाओ धऽ लिया ला। ए, दू गो लाई हवे और दू ना। लाओ जल्दी लाओ ना। बाबूजी नहीं पचे है तो नहीं खाओ ना, कम में खाओ ना। खाइए ना, खाइ ना। जा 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 ये चूड़ा वाला लाई लाओ दू गो ये। देखलियै देखलियै सब घुसल कोई है घर बात में। नहीं, खाओ ना, अहे के घर में रहते ना, जखनी भूख लागत तखनी निकाल के खा ले, चिंता केला करै छी। दही के डिब्बा सेहो ले लिहन, दही चूड़ा खा ले। अब दोबारा उ देतै? देतै किया नहीं, हम छी ना देतै, टेंशन नहीं लिया भौजी। हाँ चलू ना खिचड़ी बनैले छी। हमर नात नानी किया नहीं का? सब बढ़िया है कन। आज घड़ी नाना नाना करत रहा तऽ जेबे नहीं करै छियै। आँय पहिले जाइ छलियै, आब पता नहीं किया नहीं जाइ छियै से। केना जेतै बुढ़वा? ठंडा पाहुन नहीं जाइ छै का, ठंडा दुआरे कहूँ नहीं जाइ छै। अच्छा ठीक है, घरे पर रहली घरे पर सुतली। ठीक है खाओ तो भौजी, भऽ गेल खिचड़ी। हाँ, चलू ना घर लाउ ना। जाइ छी, चलू। लाउ। बुझियौ लाइन जे खेलियै तऽ पीछे से गाय छूटि गेलै। खाली पर कखनो नहि रहै छै आदमी के। बाप रे, पेट गड़बड़ा रहल है। तखनी से हुर्र हुर्र हर कऽ रहल हन। बाप रे। कहाँ जाओ, कहाँ जाओ दिशा, कहाँ जाओ? आय। जाइ छी, जाइ छी बाहरे कतौ फिर ले, कतौ बाहरे फिर ले। करा देलियै हन, आब तऽ घरमे सब किछु भइए गेलै। पंडियो जी के कहि देलियै हन जे औथिन तऽ घरवास करेबै। पंडीजी तऽ दिने ने कहै छलखिन जे होइ छै, लेकिन दिन भेलै भेलै हन 4-5 दिनमे दिन 15 तारीखके, तऽ की कहै छै करा लै छियै आ तखन घरवास करायब। कनि लोको सबके अथी सब करबै। सब चीज शीशा तीसा सबटा लगाइए देलियै हन, सब किछु भइए गेलै, रंगा तंगा सेहो देलियै हन। आब रहलै हन एकर चुना उना करबैके तऽ ओहो करा देबै। केबाड़ियो भइए गेलै, सब किछु भइए गेलै। बाप रे बाप, कतऽ जाउ, कतऽ जाउ? अते साफ सुथरा जगह है, अते साफ सुथरा जगह है, अते हो जाइ छै। बुझियौ लाइ बुझाया खराबी कऽ गेल। दमाद लए छलै लाइ मुरही आ से खेलिए बुझाय खराबी कऽ गेलै। ई तखनी से भों भा भऽ रहल हन, नहि बर्दाश्त भेलन तब जा कऽ हेक देलियै तऽ। बाप रे बाप, बुझियौ पेट जेना बुझाइ ढहरा गेलै, हमर पेट ढहरा गेलै। तोरा कुछो नहि फुरेलौ हन हैं रे बड़की बा? हम पंडीजी के कहलौ हन घरवास हम लेब नै, घर बनेलौ हन नबका। तोरा ओतऽ लैट्रिन करै ला तोरा अपना नै औकात छौ, तोरा खल्ला ढुकल छौ, बज्जर खसल छौ। तोरा मरती बा सौ धुआ कहाँ के रहितै बड़की बा रहितै। हे झाड़ा हमरा, झाड़ा हमरा जोर से लागल छल। झाड़ा लागल छौ अखने तोरा हम देखा दै छौ। झाड़ा झाड़ा जे लागल छौ लखवा लखवा के रहितै। बोले खसुआ तोरा बज्जर खसल छौ, तोरा आगि लागल छौ, तोरा टाटी फूटल छौ। अखने आइ बोले खसुआ के हम बाप रे बाप रे, मौकिया भे खेहार ने हमरा। कहाँ ढुक जा, कहाँ ढुक जा? घर में तो नहीं ढुकबै, या जे हगल गंदे गाड़ी छी का, गोसाई वाला घर है का गोसाई वाला। या चुकी तब या चुकी तब रे बड़की बा सारा धुआ कहाँ करे तनी जा हाल मुइत के हमरा घर से आई कता गेली बुढ़िया हैं? ई ससुर के जे रखने या हमरा घर से हैं? ई कथी चिल्ला छी? देखो त नया घर बने रहन आ जा के ओइठिन पूरा हाल मुइत के चलि एला बुढ़वा बजल खसुआ सरल हुआ अपना के ने चुल्ही में आगा ये कैला झूठ बोले छै? हमर ससुर अहाँके दूरा बजा के हगत। अथी गोर लगै छियन। गोर की लगा छी? खूब खुश रहो, लेकिन कथी ने एलियै हम जाई बड़ा खसुआ बुढ़वा। देखो त नया घर बनल हन, घर वास केलो हन, ने कुछो ने ककरो काटी काटी लिया होता है मुंडा लगे अपना के ने हंडी में हगबै छी, अपना चुल्ही में हगाबै छी से। ये भौजी, कथी लऽ के एबै? का तिला संक्रांति के दिन है तऽ लाइ लेलियै, मूली लेलियै, आर कथी लेबै? केना मूली लऽ के एलियै? बुढ़वा कोन घर में जा अपना निकालू पहिले। घर में हां, कतऽ छै ई चटी? बाबूजी एबे नहि केलै हन तऽ केना बुझबै का? अखना भागल है, बाबूजी नहि एलै हन। एहि बुढ़वा के हम धोती खींच के मारबो, एहि पर खिंचा देबै। कहियो हमरा साफ कर ले सबटा जाके। केना के हम घरवास लेबै? पंडित जी केना के घरवास करथिन से पहिले कहू तऽ। बुझी हम अहाँके कहै छली कि हमरा यहाँ आबल करू तऽ लाइ मुरही नहि लेके, बुढ़वा के आंतरी कमजोर है। अरे तऽ हम की जाने कि बुढ़वा खेते के दूरा दरवाजा हेर देतै हैं? हमरा तऽ पता रहतै तऽ हम लइए के रहती लाइ मुरही। लेकिन एक बार बैस केना करबै से पहिले कहू तऽ। पूरा गंदा कऽ देलकै घर के। बुढ़वा के लाइ मुरही बुझा रिएक्शन कऽ गेलै, लेकिन बुढ़वा है कतऽ? जरूर। है कतऽ? अच्छा। बेटा को पर लगा लाइ वाला खसुआ। बाबूजी। बाबूजी। बाबूजी यौ। बेटा को बोला ससुर के रहता अहाँ के लाला उठा बाप के मान लियौ ने महान की? सब है, देखियौ बुढ़वा सब किचन में। देखियौ, बाप रे बाप। बाबूजी, निकल। चल बाबूजी, आइ बाहर निकलू, बाहर निकलू, बाहर निकलू। निकल किरदार किया करा तू घर पर जाकर हेर देलियै? नहीं मारू हमरा, नहीं मारू। जा जा। हम साफ करबो। हाय, हम केन के साफ करबै? हां, किया ने साफ करबै? हाय। बाबूजी, जब नहीं पहुंचे त किया खाय ला डाउन डाउन करै छलियै? घर बनलियै हन, बुढ़वा के हो गेलै। भाई धे लाई, भाई धे लाई के मुरमुरा देलियै। आँय? नहि मान खेल जी जे है ने, नहि मानैत रहै है तऽ बुझलियै आ सहिए में पेट हुनका झोरा धोतिया महक लो। बाप रे बाप। पहिले से जे है। बाप रे, महकै जे छै दुर्गंध महक। चलू ना, हम देखबै, चलू अहाँ। बुझलियै? हम की देखू, हइये है कन बाबूजी एहन का, आँय? ए हमर ले महान हगना बुढ़वा है तऽ हगना बुढ़वा के पुतहु नहि रखतै सम्हारि। अच्छा ठीक है, झगड़ा लड़ा नहीं करू, बुझली? हमरो बुझो मन में दिक्कत होया ना कर छी। खाना हमर महकै नहि है, गमकैत होतै। चलू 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 चलू। हां, ले जा, ये। ले जा, बुढ़वा के कटवा दे। लेमहान ओहि लाइ में काजू किशमिश देन छलै। खसुआ मार गेलै तऽ। काजू किशमिश। बाबूजी, काजू किशमिश नहीं देने रहिए, आदि देने रहिए, मरीच देने रहिए, गुड़ देने रहिए। ओ तऽ किया ने भागि गेलै? हम चाटि देलहुँ हाँ अपना दरवाजा पर। बुझियौ बुझियौ। खसुआ कहाँ के रहै ना। अच्छा ठीक है, अहाँ टेंशन ले। हाँ, अहाँ टेंशन नहि लिअ। हम टेंशन नहि टेंशन नहि लिअ। लिअ, हमर नेमहान एलै हन, बेचारा पचि जेतै पैखाना। हाँ हाँ, एते हमर दिन खराब है। हम धी जमा होके जाइ छै मुँह पोछे ला कहे नहीं। इएह है सब बच्चा, बात ला, छै ने यार। ले झोरा बोरा ला, हम जाइ छी। लेमहान। जाइ छी हम झोरा बोरा। जेने अपन बाप तेने ससुर बापे देलै। हाँ, कैला नहीं। बुझलियै? अपना बाल बच्चा कहे तक धोबे नहीं केली, पंचुआ केबे नहीं केली, हम जाइ छी हिनका मुँह पोछे ला। एते की हमर भऽ दिन जेतै? ला ले भाजी झोरा। ले, मान, खिचड़ी जते खा के ससुर के जाय। सेवा करबै ओते ने बाप। नहीं नहीं, हमरा नहीं सेवा करे के। हे, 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 हे। है, चलू, हे, पोछू नहीं नहीं, हम ना, नहीं हम नहि जानै हम नहीं छियै। रहब, हम जाइ छी। हैया मेहमानो चलि गेलै, चलू अहाँ पोछू, चलू चलू पोछू। सुनू ना। आ नहि तऽ पुतहु ए मेहमान हमर छै, एने पुतवा हम खाइ बच्चा जिंदा। किया हम लग से पहिले कहू ने, बुढ़वा के किया हगल मुतल हम साफ करबै? कन्या। हां, बोलथिन। जा कर पैखाना पानी के छीट देबै, भखाइ देबै जेना तऽ झाड़ू से। हिनकर बाप के हम नौकर छियै, ई हक देना हम साफ करबै। लोक घरे घरे हगने फिरती। अपन जाके साफ करबै। हम देखने के नहि छै। हां। चलू पोछू, चलू। बुझलियै आँय, तमा खाता के पुतहु के हम खुएलियै।